नमस्कार नमस्कार नमस्कार। हम कॉमेडियन महेंद्र यादव अहाँ सभक बीच छोट छिन कॉमेडी लऽ कऽ फेरसँ आबि गेलहुँ। की कहू, बाप रे बाप, हे एगो कनिया भोरे भोरे उठलै आ अपना घर वाला लग गेलै आ कहै, हे यौ नहि सुनै छियै? ए चुनचुन के पापा, नहि सुनै छियै? ए की भेलो, बाज ने, की भेलो, किया एते कर कर करै छै भोरे भोरे? एगो बात कहू तऽ, ई जीएसटी के मतलब की होइ छै? पता छै? आँय, कहै छी बी ए पढ़ने छी, आई ए केने छी, कथी दिन पढ़ने छी, ई फलना चिलना, आ जीएसटी के मतलब नहि पता छौ? नहि, नहि पता या, बताउ न। तऽ सुन, देखी, जीएसटी के मतलब लड़का शादी से पहिले अपना पैसा जते कमाए है ओहि में से कुछ पैसा बाबू के देलक, कुछ पैसा भैया के देलक, कुछ पैसा बहिन के देलक, कुछ पैसा दोस्त के देलक। हाँ, से तऽ सही बात कहै छियै। आ शादी भेला के बाद की करै छै, सब पैसा घरे वाली के देबऽ पड़ै छै। ऐं? तऽ ताहि दुआरे एकर मतलब जी से घर वाली आ एस से सर्विस आ टी से टैक्स, घर वाली के सर्विस टैक्स, ई भेलै जीएसटी के मतलब, बुझलियै? ए आरो तोरी के की कहू, एकटा बात और सुन लिअ। हमरा गाँव में एगो एगो लड़का कि ने तोतराय, आ दोसरो गाँव में एगो लड़की तोतराय, लड़का लड़की दुनू तोतराय। आरो तोरी के की कहू, दुनू तोतराय कि ने तऽ शादी लगबे नहीं करे, केना ने केना की भेलै, तऽ शादी जोगाड़ भेलै, दुनू के शादी के बात विचार भऽ गेलै। शादी के बात विचार तऽ भऽ गेलै, आ भेलै की पता यऽ, शादी के बात विचार भेल, फलदान चढ़ल, जे जेना भेलै से तऽ भेबे केलै। ओहिके बाद एलै, सब कुछ भऽ गेलै, लड़का लड़की कथी कहै छियै ओकरा, शुरू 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 भाग राति जे कहै छियै, वएहमे गेलै घरमे। तऽ अपन लड़की की केलक, एना कऽ बैठल है, घोघ तानि कऽ एना कऽ बैठल है। लड़को बेचारा आयल, सत्तर घुसि गेल घरमे। आब लड़का लड़की एना कऽ बैठल है, लड़का कहै है, बाप रे बा, हम केना बाजू, हम तऽ तोतराइ छी, हम बजबै तऽ लड़की बुझि जेतै जे लड़का तोतराइ है, तोतरहवा लड़का से बियाह भऽ गेल। लड़कियो सोचे है मने मने, माय गै माय, हम केना बाजू, हम तऽ तोतराइ छी, लड़का बुझि जेतै जे लड़की तोतराइ है। एते में की कहू, दुनू अप तप अप तप अप तप करैया। आरो तोरी के की कहू भाई साहेब, अतबे में ऊपर से एकटा मूसा ढबाक दौड़ गिर गेलै। तऽ लड़की कहे मुता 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 मुता। तऽ लड़का की कहे पता यऽ, तहा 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 तहा। आहो तोही के। तऽ लड़की कहे, आयो अहूँ तें थियै। तऽ लड़का कहे, अहूँ तें थियै, हमरा की पता जे अहूँ तोतलाइ छी। चलू ठीके ठाक है, दुनू आदमी एते रन भऽ गेली। भाई साहब, अगर हमर ई छोट छिन कॉमेडी अच्छा लागल हुए, अहाँ सब अपन प्यार आशीर्वाद दैत रहब आ सब्सक्राइब करैत रहब, शेयर करैत रहब आ जोइ तोइ छिड़ियाउ। बाप रे बाप, की कहू, अहाँ सब कहिते रहै छी, एकदम नून मसाला की कहू, हरदी बुकनी लगा कऽ एकदम नीक नीक चटनी सब सुनबैत रहब अहाँ सबके। 2 दिन 4 दिन पर खाली कनि दिन के अहाँ सब समय दिअ। बाप रे भाई, की कहू, एते नीक नीक चटनी सुनायब कि नहि से अहाँ सब तऽ लोट पोट भऽ जायब यौ। ठीक है, चलै छी, नेक्स्ट कम्युनिटी में मिलै छी, बाय।